तोरी के एहि खेत में बुढ़िया के कते घास छै, आइ काटि लेबै बुढ़िया के पूरा घास आ चलि जेबै जल्दी। आइ तऽ बुढ़िया घर पर छै, आइ पूरा घास काटि लेबै आ चलि जेबै काटि कऽ पूरा घास। बाप रौ बाप, जल्दी जल्दी काटि लै छी, बुढ़िया ने चलि एतै तऽ झगड़ा करतै। आइ सबटा घास काटि लेबै बुढ़िया। ई बुढ़िया नहि काटऽ दैत रहै छै घास, सबटा काटि लेबै आइ बुढ़िया के घास। देखैत रहियै एते सुन्दर घास छै, बाप रे, आइ मालके घासो नहि भेलै, तोरा के काटि कऽ भागि जाइ छियै। एते तऽ झगड़ा करतै, केकरो नहि काटऽ दै छै ई बुढ़िया घास। आइ तऽ चोरा कऽ सबटा घास काटबे करबै, काटि लै छी, हाँ हाँ कऽ भागि जाय। अगै छौड़ी, अगै छौड़ी लटकी गै रंग रसिया, अगै छौड़ी हमरा खेत में घास कटै से लाज नहि छौ? हमर किया मौगी गारि लैला दै बड़ छियै अहाँ? अगै किया गारि छौड़ी दै छियै? गै हमरा खेत में तोरे ला रखने छियै घास। अहाँ मे नहि आइ तऽ कटलहुँ हन, अहाँ किया गारि दै छियै? बेटी आँय? अरे एहन सनकल छी, एहन बहकल छी देखियौ हमरा तऽ। खेत में। आइ हम तोरा चारि छितनी दै छियौ, कनि दौड़ी छीन। आइ किया हम एहन दौड़ी बजै छी? छिनिए नहि टा लेबौ। दौड़ी छिनबै। आइ तऽ हम छिनिए टा लेबौ दौड़ी। घास गै तऽ तोरा नहि लाज कटल। नहि? आइ हमर आइ पुतहु कथी छै के लाज लैला हेतै? बने। घास हमरा नहि काटलियै हन, मार कोनो छौ। किछो तोरा केलहुँ घास हन, घास आइ हम काटलहुँ छिनिए हन। लेबौ। गै आइ हम गै दौड़ी छीन केना लेबौ। करै छै आइ हम गै छीन के बुढ़िया छोड़बौ गै, तोरा। केना करै आइ छै चल गै आइ बाप बुढ़िया? पर पंचायती बैठबै छियौ कि नहि? तोरे ला घास बाग केने हे छियै? कनिये काटलहुँ हन, कोनो काटलहुँ, देखै छियै काटि कऽ लए गेल हन सबटा। कोन छौड़ी कटलकै? तूहे कटने हम हेबही, नहि धरल हेबही। काटलियै हन तऽ देखै छियै एखन गै, आबे तूहे केलियै एहन हन। चोरनी छी। नहि, नहि, आइ हम नहि भंटुलुआ काटलियै। बेटी बड़ चोरनी छै, सब कहै छै तोरा दऽ। ओहिमे आ कते बजै छी अहाँ गै, यै? गै, मोबाइलो चोरेने छै गै, इएह छौड़ी। गारि देब, कते हँ। बजै छी? जाउ अहाँ जाउ, झगड़ा किया करै छी? जाउ। हमरा मे बक, किया घास कटली? बक, आइ हम नहि दौड़ी काटू। छीन लेबौ। आइ किया हम दौड़ी छीन लेबौ किया दौड़ी। छिनबै? आइ किया छीन लेबौ। किया नहि देब, नहि सब देब। ने बूढ़ सूढ़ छियै ताँय। आइ हमरा बूढ़ छियै तऽ तू किया देखबै किछो छी, देब? हम नहि आँय? काटलहुँ, जाउ जाउ तू देखबै छी हमरा बाप सबटा रे, घास कते काटि झगड़ा लेने करै छै हन से। देखियौ तऽ। देख, जा चल ने बाप पर पंचायती बैठेबो, आइ जुर्माना लगतौ यै, बाप से के। नहि लोक कहू गै यै। ससुरारि में बास नहि होइ छौ हमरा ओएह लए। बाबू के सब चिन्हैया से नहि कहू। बाप रे ताइने बास बाप। होइ छौ ससुरारि में, एहने चोरनी छी ताइने ससुरारि में बास होइ छौ। हमरा दुख दै छै। देखै छियै घास काटै छियै तऽ अहाँ एहन एहन बात कहै हम छियै। बाउ केने काकी, छियै, नहि बाउ केने बजियौ छियै। से। तू केना कऽ कटै छी? की आइ तऽ हेतै पंचायती कटलियै बैठेबे तऽ? करबो बाप पर। नहि नहि देखियै। नहि, से नहि करबै। बाप गै रे, ससुरारि पंचायती तोरा बैठेबै समाद की भेज देबो, देखैत रही। गै कबे माय उजाड़ि करै छै, छोड़ि देने छियै हमरा तऽ लहिरा मे ससुरामे उजाड़ि करै रहैयो छै। ने देत। एहन बात नहि कहू, बाप रे बाप। नहि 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 कहबै गाम मे आइ छोड़ि दिन से देने नहि छियै। काटब यै काकी, नहि काटब आइ दिन से। जाउ जाइ। देखी तऽ, आइ दिन से नहि काटब, नहि काटब। किया ने गेलियै इएह घास कटैया? गै दाइ, गै दाइ, गै सब दिन अबै छी मौगी छै कते नहि। बजै छी आब सब तऽ दिन छोड़ि काज करऽ देलहुँ। पड़ैया। कते मुट्ठी कटलहुँ, छोड़ि देलहुँ। हमरा कते कहाँ बजै छी? देलहन खोखबा चुप बौआ, ने, जे चुप। हेबे भंटुलुआ बाप रे बेटी बाप, सबटा घास कते कटै झगड़ा छौ। करै छै, बड़ नटीन छै बुढ़िया। नटीन छै। जाइ छी आब नहि भंटुलुआ काटब। बेटी एहन सनकल कहलक हम खोखबा बौआ ई भंटुलुआ बुढ़िया बेटी घास नगरक कटै नटीन छै बुढ़िया, नटीन नहि नगरक रहबौ, नटीन छै। सबटा घास काटि कऽ लऽ जाइ छी से। हँ, नहि अखन लए नहि जेबै। अइतियौ तऽ काटि लैती लए चारि नहि टुकड़ा जेबै। से। बुढ़िया एते नटीन छै, बाप रे कए बेर बाप, काटि कते कऽ धऽ झगड़ा गेलै, कए करै बेर छै। हौ भगवान। देखी तऽ केतबी घास काटलहुँ कतबी चलि घास तोड़ली छें, धऽ एलैं काटि के। आइ जे हमही तोरा बाप पर पंचैती बैठेबौ तऽ बाप के की इज्जत रहतौ? आँय? नहि, कथी लए बैठेबै काकी? से हम नहि नहि बैसेबे करबौ। बैठैयौ। हमर घास सबटा काटि लेली हन, पंचैती बैठबे टा हे करतौ। पैर पकड़ै छी हँ, काकी, किया पैर पंचायती पकड़ै बैठेबै? छें? नहि नहि, पैर पकड़ै छी। पैर नहि पकड़ै छी? नहि पंचायती बैठेबै। बाप रे बाप, हमर बाबू छै से नाम गाम चलै छै बहुते दूर दूर तली काकी के। आइ तऽ दिन आब से आइ दिन से आइ एहन दिन काज से नहि करिहें। हँ, आइ दिन से माफ हम कऽ नहि देलियौ काटब आइ। काकी, घास नहि ठीक छै, काटब आइ हम आइ माफ दिन कऽ से। देलियौ। आइ दिन आइ से नहि दिन एहन से काज करिहें। हँ। लोक की कहतौ? आ हम तऽ आइ ससुरामे समाद पठा दैतियौ। नहि काकी, अहूँके बेटिए छी ने। नहि, एना नहि करबै हँ काकी, तऽ ठीक सबके छै, तऽ बेटी। आइ दिन से नहि हमरा खेतमे घास हँ, कटिहें, नहि काटब, कहि दै नहि छियौ काटब हम। काकी, नहि तऽ गलती हम माफ करू काकी। नहि तऽ जैतियौ बापके कहै लए, पंचैती बैसैतियौ, रोज जुर्माना बापके लगतौ, हँसी हेतौ। ठीक छै, हमहूँ जाइ छी। ठीक हँ छै तऽ चल चल, हम चलि जाइ छियौ आब। तऽ आइ दिन से नहि ने अबही हमरा खेत। हँ, नहि। तऽ ठीक छै, हमहूँ जाइ छियौ गाम पर।